श्रीमद्भगवद्गीता मैथिली पद्यानुवादक आठम अध्याय प्रस्तुत कऽ रहल छी। ओम श्री हरिः। अर्जुन प्रश्न कयलनि, की छी ब्रह्म ई, की अध्यात्मे कर्म छी की से जानय चाही, पुरुषोत्तम अधिदैव की, की अधिभूत से बूझय चाही, मधुसूदन अधियज्ञ एतय की, देहमे स्थित कोना रहै ई, नियतात्मा साधक कोना जानय, अन्त समयमे अपनेकेँ ई। श्री भगवान श्री कृष्ण उत्तर देलनि, ब्रह्म परम अक्षर छी जानह, अपन स्वरूपे छी अध्यात्म, प्राणीक उद्भव जाहिसँ होइ छै ओकरहि देल अछि कर्म इनाम। देहधारीमे श्रेष्ठ हे अर्जुन, नाशवान जे से अधिभूत, हिरण्यगर्भ पुरुषे अधिदेव छी, अधियज्ञ हमही अच्युत। प्राण अन्त होइ कालमे हमर सुमिरन कऽ जे देहके त्यागय, हमरहि टा पाबय ओ साधक, नहि एहिमे अछि किछुओ संशय। अन्त समयमे जहि जहि भावक होइ छै चिन्तन कौन्ते अर्जुन, वएह वएह भेटय प्राणान्तो पर, ओही भाव जैँ रहय ओ सदिखन। तेँ सदिखन हमरे टा सुमिरत आयुद्धो तोँ करिते रहबह, हमरे अर्पित मन बुद्धिसँ युक्त तोँ निश्चित हमरे पैबह। अभ्यास योगके धारण कऽ के चित्त न एम्हर ओम्हर भटकैत स्थिर चिन्तन पार्थ करय जे परमात्मा ओ निश्चित पाबथि। सर्वज्ञाता आदि रहित ओ शासन कर्ता, सूक्ष्महुसँ अति सूक्ष्म ओ धारण पोषण कर्ता, अज्ञानेसँ छै अगम्य ओ आदित्य वर्णक, तै अचिन्त्य मय रूपक जे छै चिन्तन कर्ता। देह त्याग केर समयमे ओ जे भक्त आ साधक योग शक्तिसँ भ्रुकुटिक मध्यमे प्राणकेँ राखथि, निश्चल मनसँ चिन्तन सुमिरन करैत करैत ओ परम पुरुष परमात्माकेँ ओ सहजहि पाबथि। वेदक ज्ञाता जाहि पदकेँ अविनाशी मानय, अनासक्त आ यत्नशील जाहि पदमे पैसय, ब्रह्मचर्य केर धारण जकरा लेल कयल जाय, ओहि परम पदकेँ तँ हम संक्षेपमे कहबै। इन्द्रिय सबहक द्वारकेँ रोकैत मन हृदय स्थित स्थिर पूर्वक प्राण स्थापित मस्तकमे कऽ योगक धारण सम्यक पूर्वक। ओम एक अक्षर उच्चारण सुमिरन सेहो करैत करैत जे देहकेँ त्यागैत जे जे साधक परम गति निश्चय पाबथि से चित्त अनन्यसँ जे सब हमरा नित्य निरन्तर सुमिरन करतै, नित्य युक्त ओहि ओहि योगीकेँ हम तऽ सदिखन सहजहि भेटबै। सिद्धि प्राप्त महात्मा जनकेँ हमर प्राप्ति जखने भऽ जाइ छै, दुःखक घर आ सिद्धि प्राप्त महात्मा जनकेँ हमर प्राप्ति जखने भऽ जाइ छै, दुःखक घर आ क्षणभंगुर ई जन्म मरण केर चक्कर नहि होइ। ब्रह्मलोक धरिमे हे अर्जुन जन्म मरण तऽ होइत रहै छै, हमर प्राप्ति होइते देरी पुनर्जन्म कौन्तेय नहि होइ छै। सतयुग त्रेता द्वापर कलयुग जखन बीतय, बेर हजारहि होइ बराबर दिन ब्रह्मा केर। सतयुग त्रेता द्वापर कलयुग जखन बीतय, बेर हजारहि होइ बराबर दिन ब्रह्मा केर। ओतबहि नमहर राति सेहो होइ हुनकर फेरो, जे जानय ई से होइ ज्ञाता काल तत्व केर। ब्रह्मा केर दिन आरम्भ होइते अव्यक्तहिसँ प्राणी जनमय, पुनः हुनक राति होइते देरी सबटा ओहिमे लीन होइत जाय। दिनमे उत्पन्न भऽ सब प्राणी ब्रह्माक रातिमे लीन होइत अछि पार्थ, पुनः ओ सबटा ओहिना दिन होइते प्रगटैत रहैत अछि। ओहि अव्यक्तोसँ जे बड़का अति पुरान अव्यक्त भाव अछि, सबटा प्राणी नाश भेलोपर दिव्य पुरुष ओ पुरुष ओ नष्ट नहि होइत अछि। अक्षर नामसँ जानल जाइ जे परम गति ओ भाव अव्यक्ते, परम धाम ओ हमर रहल अछि, पाबि कऽ केओ फेर घुरि नहि आबय। सबटा प्राणी जकर भीतर जे परिपूर्ण अछि सकल जगतमे, परम पुरुष ओ प्राप्त होइत अछि हुनके जे छथि पूर्ण भक्तिमे। लौटि ने आबय फेर जाहिसँ ओहि मार्गकेँ कहब हे अर्जुन, आबय लौटि कऽ जाहि पर जाहि पर चलि कऽ ओहो करब हम विस्तृत वर्णन। जाहि मार्गमे अधिपति होइ छै अग्निर्ज्योतिक, दिनक देवता पक्ष इजोरिया उत्तरायणके, देह त्यागि कऽ ओहि मार्गसँ गेला सन्ताँ ब्रह्माक लोक भऽ जाकऽ अन्तमे ब्रह्मे भेटै। जाहि मार्गमे अधिपति होइ छै धूमक देवता, रातिक देवता पक्ष अन्हरिया दक्षिणायणके, देह त्यागि कऽ ओहि मार्गसँ गेला सन्ताँ पुनर्जन्म होइ फेरो पाबि कऽ चन्द्रलोककेँ। जगतक दूटा मार्ग सनातन शुक्ल आ कृष्ण से मानल गेल छै। जगतक दूटा मार्ग सनातन शुक्ल आ कृष्ण से मानल गेल छै। पहिलसँ जा कऽ फेर न लौटै, जन्म मरण दोसरसँ होइ छै। दुनू मार्ग केर ज्ञाता योगी कहियो मोहित होइ नहि अर्जुन, योग युक्त तेँ तोहूँ भऽ जा, कथमपि आनक होइ नहि चिन्तन। वेद यज्ञ तप दानक द्वारा पुण्यक फल योगी जे पाबै, वेद यज्ञ तप दानक द्वारा पुण्यक फल योगी जे पाबै, ताहिसँ ऊपर उठि कऽ साधक पाबि परम पद घुरि न आबै। श्रीमद् भगवद गीता उपनिषदक ब्रह्म विद्या आ योग शास्त्र पूर्ण भेल ई आठम अध्याय, अक्षर ब्रह्म नाम ई शुचि संवाद। हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत।